दोसर कथा यऽ चूल्हो सियारोके। चूल्हो सियारो दुनू बहिनी रहथिन। हुनकर माय रहनि सतबा। तऽ बड़ा बढ़िआँ अपन बाप रहनि, बाप लड़दरम करनि आ मायके तऽ सतबा रहनि, तऽ हुनका तऽ चढ़ल रहनि आँखिपर। अहिना एक दिन भेलनि कि इएह जितियाके समय रहै। कहीँ कहीँ होइ छै एहन कि कुमारिओ लड़की करै छै जितिया। अपना सबके उम्हर तऽ नहि होइए, आब अहाँ सबके उम्हर होइत होइ नहि होइत, जिनका एम्हर होइत होतनि हुनकर बात छै। सुनै छी कि कहीँ कुम्हारो जितिया करै छनि। तऽ उएह कहलथिन, चलू बौआ नहाय लए, अहूँ जितिया कऽ लेब, हमहूँ करब। आ ओ पहिनहे रहथि कि जड़ी बूटी बना लेने रहथि दूटा, दुनूके कानमे धऽ देबै, चिड़ै चुनमुन भऽ जायत। गेलनि नहाय गेलनि, तेल खरी चढ़ेलनि, ओहो चढ़ेलनि आ दुनूके कानमे जड़ी धऽ देलखिन। ओ किएक ई रहती, ओ भऽ गेलनि चिड़ै चुनमुन भऽ गेलनि। चिड़ै चुनमुन भऽ आदमीके स्वरूप खतम भऽ गेलनि, ओ भऽ गेलनि चिड़ै। उड़ि कऽ चलि गेलनि। उड़ैत उड़ैत जा कऽ ओहिठाम नन्दन वनमे चन्दनके गाछ रहै, ओहिपर जा कऽ चलि गेलनि। ओहिपर जा कऽ खोँता लगा लेलनि, एकटा ऊपर एकटा नीचाँ। माय अपन चलि अयलनि। जखन ओ प्रात भऽ कऽ आब नहा खा कऽ लेलनि, तऽ नहा खा रहै, प्रात भऽ कऽ जितिया भेल, तऽ दुनू बहिनीमे बात करै छथि, हे चूल्हो बहिनो तऽ की सियारो बहिनो। दुनूके चूल्हो सियारो नाम रहनि। तऽ की चूल्हो बहिनो, तऽ देखन सब नहान सोहान तऽ भइए गेलै, तऽ आधा जितिया तऽ भऽ गेलै, अधूरे रहि जायत। तऽ हमहूँ अहाँ दुनू आदमी जितिया कऽ लैती। पारन दिनमे की करतै, बहुत लोक नहाय सोनाय पोखरिमे अबै छै, औंकुरी चाउर चढ़ेने रहतै, पहिले ओ मुँहमे धऽ लेब, तखन अपन भक्षण जे अइ से करब। बड़ा बढ़िआँ। दुनू अपन जितियाके उपास कयलनि। एकटा चूल्होके रहनि ऊपर, सियारोके रहनि नीचाँ। आ ओही गाममे एकटा तेली राजा मरल रहनि, तेलिया राजा। ओ हुनके लाश जरलनि ओहि दिनमे। अभी सुतल रहै दुनूके, आ भूखे तऽ छटपट छटपट करनि। तहन ई कहलथिन कि जे हे सियारो बहिनो तऽ की चूल्हो बहिनो, मुँहमा बड्ड भारी। तऽ नहि चूल्हो बहिनो, सहल हाथ गोर कुटुर मुटुर। आ ओ जाइत जा कऽ चिड़ै तऽ रहबे करैत हइ, जाइत ओ लाश जे जरल रहै ओकर लोथरा लऽ अबैत आ खा कऽ हड्डी गुड्डी कुटुर मुटुर करैत, तऽ आवाज हुनका जाय। फेर चारि पहर रातिमे चारि बेर ओ टोकलथिन कि हे चूल चारो बहिनो तऽ की चूल्हो बहिनो, मुँहमा बड़ भारी। तऽ नहि चूल्हो बहिनो, सहल हारो कुटुर मुटुर। जे सहल छी ने से एकर से एकर होइ छी से उएह खट खुट खुट उठैए कट कट। बड़ा बढ़िआँ राति बीतल। कहलक चलऽ बहिन, आब नहाय लोक बहुत सब नहेने सोनेने होतै, ओहिठाम औंकुरी चाउर हमहूँ सब खा लेब, तहन जा कऽ पारण करब। ई दुनू गेलनि ओहिठाम, लोकसब नहेने सोनेने रहथि। गेलनि ई जब दुनू बहिन गेलनि नहाय, जहाँ नहा लेथि एना कऽ डुबकी मारलथि आ कान एना कऽ झाड़ै छथि, भट भट कानसँ गिर गेलनि जड़ी। आब जड़ी जे गिर गेलनि, ओ तऽ जेहनो रहथि ओहूसँ सुन्दर दुनू खूब सुन्दर परी बनि गेलथि आ नंगा धतिंगा भऽ गेलखिन। लाजे कठौतके पारण करत के की करत? दुनू लाजे कठौत नन्दन वनमे चन्दनके गाछ तरमे जाकऽ चुकी माली बैस कऽ अपन शरीरके तोपि तापि कऽ बैस रहलनि, बैस रहलनि आ भगवानके सुमरैत रहथि कि हे भगवान, हमरा आदमीसँ भेँट दिअ। ओहि समयमे राजा महतो रहथिन। राजाके महतो पहिने रहबे करै छलियै, धन कुटुम्बी सब रहै छलै, तऽ हुनकर नौकर खबास रहै छलनि हँ। दुनू गेलनि अपन जाकऽ जाइत रहनि तऽ रस्तामे राजाके बहुत प्यास लागि गेलनि। कहलकै, रे महतो, हम नहि जाउ, हमरा बहुत प्यास लागि गेल, से हमरा जब तक पानि आनि कऽ नहि देबै तब तक हम एक डेग नहि जा सकै छी। कहलकै, अच्छा रुकू, हम लऽ अबै छी। ओ घोड़ा दौड़ेलनि आ चलि गेलनि। ओही नन्दन वनमे जाकऽ देखै छै तऽ दुनूके एकदम सुन्दर परी बैसल। आब ओ महतो पानि की लेत, ओहिठामसँ दौड़ल दौड़ल भागल भागल आयल कि राजा साहेब, राजा साहेब, सत करू तऽ कहब। रे तू महतो छै, हम राजा छी, हमरा तोरामे सत कोन? जे खैले है से खुआ दे, जे पहले है से देखा दे, जे देखले है से देखा दे। तऽ कहलै, राजा साहब, नहि हम खैली आ नहि पैली, हम देखली, चल देखा दे। दुनू आदमीके घोड़ा नेने नेने गेलनि चन्दन नन्दन वनमे चन्दनके गाछ लगमे। कहलियै, देखियौ, इहे लड़की दुनू बैसल छै। राजा साहब गेलनि ओहिठाम, कहलक कि तू दूत छै कि भूत छै? ई जङ्गलमे आबि कऽ बैसल छै, कहाँसँ आयल छी अहाँसभ? दूत भूत छी? तऽ नहि, हम दूत छी नहि भूत छी, हम दुनू आदमी मनुख छी। हमर माय जितवाहनके पूरा कथा कहि देलकनि कि हमर माय सतबा अइ, एना एना जितिया के हमरा कहलनि, कानमे जड़ी देलनि, पूरा कहानी राय साहबके कहि देलथिन। तऽ कहलखिन कि तब अहाँ शादी करब? तऽ हँ, हम तऽ आदमीके तऽ जौन खोजबे करै छी, मनुखके तऽ हम भुखले छी। तऽ आब ओहिठाम ओ की करत? नहि वनमे आलकी नहि पालकी नहि गोर किछु नहि, दुनूके दूटा घोड़ा रहनि, दुनू चदर ओढ़ने रहै। तऽ कहलनि कि रे रे राजा, राजा कहलकै रे महतो, एक काम कर, तू जकरा पर अपन चद्दर धऽ देबही से तोहर कनिआँ भेलौ, आ हम जकरा पर धऽ देबै से हमर कनिआँ भेल। संजोगवश ई की भेलनि कि महतोके चलि गेलनि चूल्होके देहपर, आ सियारोके चलि गेलनि, राजाके चलि गेलनि चूल्होके सियारोके देहपर। दुनू अपन घोड़ा ठेका कऽ लेलनि, दुनू अपन घरमे लए जा कनिआँ मुरकी एकदम आदरसँ लऽ गेलनि। राजा दुनू राजाके नौकरे रहथि, मुदा ई रजे रहै, दुनूके कोन कमी, दुनू अपन रहैत से रहलनि। रहैत रहैत हुनको बाल बच्चा होइन, हुनको होइ, हिनको बेटा होइन, हुनको बेटा होइन। तऽ महतोके बेटा जी जानि आ राजाके बेटा मरि जानि। एना होइ छै, 7टा बेटा भेलनि हुनकर। ओ बेटा सब राजाके मरिमे ने जाइ आ चूल्होके सब जी जानि। आ ई बहिनके तऽ जलन होइन कि हमर मरि जाइए आ ओकर जी छै, ओ डाइन अइ, जरूर डाइन अइ। राजाके खोधैत खोधैत कि ओ जरूर डाइन अइ, हमराके मारि दिअ, ओ अपन जिए नहि। खोधैत खोधैत एहिना होइत होइत राजा मठेरने मठेरने रहैत। एक दिन एहिना जब सातो बहिनके शादी, बेटाके शादी बियाह भऽ गेलै, तहन घोड़ापर सातो घोड़ा कऽ देने रहए, सबके शिकार खेलल आ रजेके दरबार दऽ कऽ जाय, हिनका देखल नहि जाय चूल्हो सियारोके कि ई जरूर डाइन अइ, हमरा मारि देलक ई अपन जिया लेने अइ। ई सब कऽ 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 एक दिन कहलनि कि नहि राजा मानलकनि तऽ पेटकुनिया हिनका पड़ि रहलनि। राजा साहब अयलनि तऽ कहलनि रानी चलू खाय लए दिअ, खाउ। तऽ नहि, हम नहि खायब से जब तक अहाँ सत्य नहि करब तब तक हम। तऽ की बात, की भेलै अहाँ? तऽ नहि, जब तक हमरासँ सत्य नहि करब तब तक नहि कहब। राजा साहब सत्य कहलनि, एक सत्य दू सत्य अहाँ कहब जे नहि खरसै से कोन नरक न खसै। तऽ की बात अइ कहू। तऽ हमर बहिन अइ से डाइन अइ, सब अपन जिया लैए, हमर सबके मारि मारि देलक। अहाँ ओकर हमरा 7 घैला तमघैल खून हमरा आनि कऽ दिअ, तखने हम अंजल करब। आब तऽ राजा तऽ मूर्छित भऽ गेलनि। तऽ कहलक कि हमर धर्म नाश होत तऽ होत, लेकिन हम हत्या नहि करबै। नौकर चाकरके कहलकै रे जो, 7टा जेहने खस्सीके खून तेहने आदमीके खून, खून तऽ बराबरे होइ छै, जो 7टा खस्सीके काटि कऽ 7 तमघैल खून आनि कऽ दऽ दियै। 7 तमघैल खून आनि कऽ दऽ देने। आब बड़ा खुश भऽ गेलनि कि आइ तऽ बान्हि देलकनि हुनकर मुँह तुँह बान्हि देलकनि आ कहलखिन कि जो मौसीके दऽ अबही गे, कहियै कि जे अथी मौसी दूध भेजलकै यऽ, बौआ सबके खीर बना कऽ देतै, पियै लए देतै। ओहो रहैत कि बड़ा घरके आदमी किछो दै छै तऽ बुझाइ छै कि जे धनिक छै तऽ देबे करती। आ पहिलेके लोकसब बहुत सहटूल रहथिन, कोनो किछो अबै तऽ बेटी पुतोहु छुए नहि अखन जकाँ। अखन तऽ हम यहाँ बैसले रहब, पहिले बेटिए पुतोहु लपटि जायत। आ तहिया रहनि कि बेटी पुतोहु के नहि जाय अबनि कहीँसँ सनेस बारी तऽ उसरङ्ग देनि हुनका लऽ कऽ भगवती आगूमे धरनि, ओहिमे सँ बूढ़ी एकटा कोनो रहथिन से अपना मुँहमे राखि लेथिन कि नजर गुजर जे जहाँ होतै तऽ बूढ़े सूढ़ेके जेतै, तहन जाकऽ बाल बच्चाके देनि। तऽ ओ तऽ पहिलुका लोक रहै, तऽ ओ कहलनि कि कनि पुतोहु सबके कहलनि जे दुल्हिन जाउ, ई सब नहि भगवती आगूमे उसरङ्ग कऽ राखि आउ, एकरा सबके मुँह नहि खोलब, ओहिठाम धऽ दियौ, बौआ सब अयतै ने तब मुँह खोलि कऽ तखन देबै अहाँ बौआ सबके दूध बना कऽ खीर बना कऽ खाय लए देबै। पुतोहु सब बड़ा सहठुल रहनि, नहि देख छुलकनि कहलकनि ओहिना बान्हले छै। फेर रातिमे बेटा अयलनि, ओ हुनके दरवाजा पर दऽ कऽ घोड़ा पर चढ़ि कऽ रन रन झन झन कऽ, तऽ ओ तऽ मरल रहबे नहि करै, तऽ टाइमे पर आबि गेलनि। आब हिनका फेर कि फेर एकर जी गेल गेलनि। तऽ माँ कहलखिन कि रे बौआ, कनिआँ से दुल्हिन से दियौ, बौआ सब आबि गेलियै से दूध पियै लए दियौ, खीर उर बना दियौ, बौआ सब खाइ जेतै। ओकरा खोलै छै तऽ ओ सहीमे दूध, ओ खून भऽ गेल दूध। कोइ अपन खाइ पियै जाइ गेल, मौसी भेजलक, धनी कतेक धनी अटारी छै तऽ कोन बात, खा। फेर दोसर दिनमे फेर उहे कहलनि कि उहे फेर पटा गेलनि कि हमरा जब तक राजा साहब कहलनि फेर हमरा ओकर हमरा डाइन अइ फल्लाँ अइ चिल्लाँ अइ फेर सत करलन। तऽ कहलखिन कि आब की कहै छी? तऽ नहि, जब तक हम ओकरा कोढ़ करेज काटि कऽ नहि आनि कऽ देब तब तक हम अंजल नहि करब। आब तऽ राजा साहेबके तऽ विपत्ति पर विपत्ति पड़ल। राजा साहेब हमर धर्म जायत तऽ जायत, लेकिन हम मारबै नहि। कहलक जो, जेहने आदमीके जी तेहने गाय बकरीके जी। जो सबके कोढ़ करेज काटि कऽ 7टा खस्सीके कोढ़ करेज आनि काटि कऽ आ चङ्गेरामे आनि कऽ धऽ दही दही दऽ देलनि। बड़ा खुश भेलनि। आइ तऽ कनबे कर, हुलुक बुलुक करै छै, देखू भेज देलियै तऽ बहिन हमर कनैए कि नहि। तऽ ओ हुनका तऽ किछो 6 5 रहबे नहि करै, तऽ ओ कथी कानत? आ ई अपन उनटा पुनटा धरैत कि आब कानत तब कानत। ई कहलनि कि करेजके कोढ़ करेजके काटि कऽ चङ्गेरामे 7टा चङ्गेरामे बान्हि छानि कऽ भेज देलनि मौसीके बहिनके ओहिठाम कि जो कहिए है कि पूरी बना कऽ भेजलकै मौसी, सब बौआ सब खेतै। बड़ा बढ़िआँ गेलनि। ओहिना अपना उसरे पुतरमके कहलकै दुल्हनके जाकऽ धऽ दियौ, बौआ सब औतै तऽ खोलब, एखन नहि खोलू। ओहिना धऽ देलकनि। फेर रातिमे ओही समयपर हुनका तऽ किछु भेल नहि रहनि, समयेपर चलि आयल। आ ई हुलुक बुलुक करैत कि आब हमर बहिन कानत तब हमर बहिन कानत। फेर जब अयलनि बेटा सब तऽ कहलखिन बौआ दुल्हिन से बौआ सबके दियौ ओहिमे से पूरी निकालि निकालि कऽ खाय लए, बौआ सब खेतै, मौसी भेजलखिन। खोलै छै तऽ ओहिना ओहिमे पूरी दालिवला पूरी भरल अइ। अपन सब खाइ पियै जाइ गेलनि बड़ा बढ़िआँ। आ हिनका तऽ भीतरे भीतरे कुहरन। ओहि दिन तेसरा दिनमे ई आओर पटकि पटकि देलनि अपना शरीरके कि हमरा जब तक फेर सत करलनि। तऽ आब की राज साहब कहलनि आब की कहै छी? तऽ नहि, आब हमरा जब तक ओ डाइन अइ बहुत भारी बड़का डाइन अइ, ओकरा मारि दै छी ओ जिया दे। राजा तऽ जनैत रहै, हम तऽ मारबे नहि करै छी तऽ ओ मरतै कहाँसँ? कहलक नहि, जब तक आब हम ओकरा टीकी सहिते गर्दन काटि कऽ नहि हमरा आनि कऽ देब तब तक हम अंजल नहि करब। राजा साहब तऽ बड़ा विपत्तिमे पड़ि गेलनि। कहलै जा, हमर धर्मो नाश गेल आ फेर हमरा हत्या करही पड़ल। फेर कसाइ सबके कहलकनि जो खेल गेल छै चारि कसाइके लऽ जो, जो मारि कऽ दही आनि कऽ। आब सातो शिकार खेलऽ गेलनि। सातो भाय घोड़ापर चढ़ि कऽ रंझन झंझन कऽ कऽ गेलनि शिकार खेलऽ। अयलनि जब शिकार खेलनि भऽ गेलनि तऽ ओम्हरसँ अयलनि तऽ कनिक नींद लागि गेल। आराम कर, कनिक आराम कर ली तऽ चलब। आराम करलनि, सबके कनिक चद्दर उद्दर बिछा लेलनि, ओहिठाम लेट गेलनि। सब कनि कनिक नींद लागि गेलै, थकल रहनि, नींद लागि गेलनि। आ कसाइ तऽ लागल रहै। घोड़ाके बान्हि देलकनि, गाछ वृक्ष रहनि ताहिमे घोड़ाके बान्हि देलनि, ओहिठाम लेट गेलै। कसाइ लागल रहै, सातोके अपना गर्दन सहित टिकी सहित गर्दन काटि कऽ चङ्गेरामे धऽ कऽ हुनका दऽ अयलनि। ओ तऽ मरल पड़ल छथि। आ तऽ आब कहैके आइ कहाँ जायत? एहिना दऽ कऽ धऽ देलकै चङ्गेरामे धऽ कऽ। तऽ कहलक कि बान्हि छानि देलकै। कहलकै कि देखियौ एकरा भेज दियौ, से कहबै कि जे नारियल नहि, नारियल कहै छै तार तरकोइआ, तारके तारके फड़ जनै छियै ने अहाँसभ? तारके फड़के पेड़ पेड़ कर पियै छल लोक, खाइ छलियै पाकलके। तऽ कहलकै जे बौआ सबके देबै, तरकुइआ छै से ओकर पेड़ पेड़ कऽ खेतै ने तऽ कण्ठ मजबूत होतै, गर्दन मजबूत होतै, से जाकऽ भेज दियौ, कहबै बौआ सबके खाय लए। बड़ बढ़िआँ। आ ई आब कहैत कि आइ कहाँ जायत? एतेक दिन तऽ बाँचि गेल, आइ तऽ टिकी सहित जखन देखत तखन गन। आब एम्हर हुलबुल करैत, एम्हर हुलबुल करैत, जब तक नहि आयल। आ ओ गर्दन काटि देने रहै तऽ ओहि दिन तऽ लेट भेल। आब हिनका ओ तऽ मरि मारि देने रहै, तऽ आबोमे तऽ लेट भेबे कयल। तखन आब हिनका बड़ा खुश होइ, आइ कहाँ जायत? आइ तऽ लेट भेलै, तऽ चलि अबै छलै, अभी तक नहि आयल हन, आइ आइ तऽ कनबे करत। जब बहुत राति बीत गेलै, 12 बजेके राति भेलै, तखन विध विधाता जे रहथिन, रातिमे 12 बजे रातिमे विध विधाता हर जगह चलै छथिन। कहीं अहूँ सब सुनने होबै कि चौबटियापर विध विधाता रहै छै। तऽ कभी देखै छलियै होइत कि एखन छै कि नहि छै, कि कभी लऽ जाकऽ फेकैत रहै छलियै। तऽ विध विधाता अपन 12 बजे रातिमे निकललनि घूमऽ लए। तऽ विधितिन कहै छथिन कि नहि, विध कहै छथिन नहि, एहि रस्ते नहि जाउ, जे दिन जे रस्तेसँ सब दिन जाइत रहथिन, नहि ओ रस्ते नहि जाउ, एहि रस्ते काटि कऽ चलू। तऽ कहै छथिन आन दिन तऽ अहाँ कहै छलियै एहि रस्ते जाइ छलियै, आइ किए कहै छियै ओहि रस्ते? तऽ नहि नहि, चलू ने एहि रस्ते। तऽ नहि, हम जाहि रस्तेसँ सब दिन जाइ छलियै ओहि रस्तेसँ जायब। जिद ठानि देलनि। विध नहि मानलखिन, से चलू। आब गेलनि तऽ देखै छनि कि घोड़ा सब टाहि मारि रहल है कि सबके देखे लाश पड़ल। आब ओ बेर भेल चलि जाइए, टाहि मारि रहल है घोड़ा सब अलग आ ई सातो लाश पड़ल है। विधिथिन कहथिन बाप रे बाप, ई जकर ई 7टा बेटा मरली, एकटा जे मरै छै ताहि मायके तऽ कोन गति होइ छै, आ एकर सातो बेटा मरलै ओकरा मायके आइ की बिगड़तै, की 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 हाल होतै ओकर। नहि, जब तक अहाँ एकरा नहि जियेबै तब तक हम एहिठामसँ नहि जायवला छी। विध कहै की अहाँ एहि फेरामे पड़ल छी, चलू ने, दुनिआँके तऽ ई रीते छै मरै मरै जियऽके, आगे बढ़ू चलू। तऽ नहि, हम तऽ नहि जायब। बहुत कोशिश करलनि विध कि चलू ने आगे बढ़ू ने, एहिना तऽ दुनिआँके तऽ रीत छै मरै जियऽके, मरत ने की भेलै, चलू आगे बढ़ू। ओ कहलनि नहि, हम तऽ नहि जायब जब तक सातोके नहि जेबै। ओकर मायके आत्मा केना रहतै, ओ माय ओ कोन तरह रहतै। नहि मानलनि, बहुत हट कयलनि। तब विध कयलनि, कनगुड़िया अँगुरी चीर कऽ सातोके अँगुरी लऽ कऽ छीट देलनि। सातो एकदम विध विधाता अपन निकलि गेलनि, सातो अपन उठल, सातो जी गेलनि। राम राम कऽ कऽ सब उठल, रे भाय रे भाय उठ रे, बहुत राति भेलो, बहुत राति भेलो, चल उठ। ओ घोड़ा खोलै छै तऽ ओ घोड़ा खोलै छथि, सब अपन सातो घोड़े छै। आ झन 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 झन, आन दिन तऽ कनि कमो जोरसँ जाय आ ओहि दिन तेजीसँ गेलनि आओर झन झन रन रन करै जाय। आ ओ तऽ एम्हर ताकत कि अखन कानत तखन कानत, आइ तऽ लेट भेल, आइ तऽ कनबे करत। कि हुनके दलानपर दऽ कऽ फेर राति बीतल तऽ आबि गेल। आब तऽ आरो हुनका भेलनि, आब तऽ पक्का डाइन, आब तऽ ओ पक्का डाइन। पहिने तऽ कच्चो छलै, आब तऽ पक्का हो गेल। राजू साहेबके कानमे फूकि देलकै कि एतेक दिन कहै छलियै अहाँ नहि पतियाइ छलियै, आइ देखलियै गर्दन काटि कऽ आनि देलियै तऽ जी गेलै ने। कहै छै त्रिया चरित्रमे मर्द झुकिए जाइ छै, हुनको मोनमे कनिक पाप आबि गेलनि। कहलकनि कि जे ठीक छै, से काल्हि हम ओकरा बजबै छी महतोके, तब हम पूछै छियै। फेर सब गेलनि अपन रातिमे जे देने रहनि घोड़ा लऽ कऽ गेलनि अङ्गनामे, तऽ पुतहु सबके कहलकनि दुल्हिन मौसी नहि तऽ कुइयाँ भेज देलकै, दियौ बौआ सबके पेट पेटके खतै जे गर्दन मजबूत होतै। निकाललक तऽ ओ केश जे रहै, जहिना तारके तरकुइयाँमे केश होइ छै तहिना अपन केश रहै, केश भऽ गेल ओ तार, ओम्हर मूड़ी भऽ गेल, सबके पेट पेट कऽ पेट पेट कऽ अपन खाइ जाइ गेलनि खुशीसँ। मौसी धनिक है, देलक सबकिछु। प्रात भेलै तऽ फेर महतोके बजायल गेल। गेलनि महतो तऽ कहै छै रे महतो, तोहर घरवाली डाइन छौ, एना एना बात छै, देख हम एतेक केलियै, सब हमर मारने चलि जाइ छौ, तोहर जेल चलि जाइ छौ, से तोहर घरवाली डाइन छौ। सब कहानी कहलकै। आब महतो की करत, महतो गेलनि अपन अङ्गनामे जाकऽ गाली गलौज केलथि घरवालीके, चूल्होके, कि आइ हमरा जियै नहि देत, मारि देत, फाँसी करत, ई सबके ई कहलकै। कहलकै सुनू ने, अहाँ कथी लए एना होइ छी, हम जाइ छी राजा साहब लगमे, हमरा लऽ चलू। तऽ कहलनि ठीक छै, हमरा हम डाइन छी ने तऽ हमरा लऽ चलू, हमरा जहाँसँ लायल छी ने तहाँ लऽ चलू दुनू बहिनके। तऽ कहलनि ठीक हइ, लऽ कऽ गेलनि। तऽ ओहिठाम कहलखिन कि पहिने कहलखिन कि सुमरऽके लेल कहियौन कि हुनका सुमरऽके लेल कि जे ओहि जन्मके बात याद करऽके लेल हमहूँ सुमरै छी, ओहि जन्मके बात याद करऽके लेल आ हुनको कहियौ सुमरऽके। दुनू सुमरलनि तऽ ओहि जन्मके बात याद अयलनि। कहलखिन कि जे पुछियौ हुनकासँ कि हुनकर खोँता कहाँ छलनि हँ, हमर खोँता कहाँ छलनि। तऽ सरो कहलखिन कि हमर खोता नीचा छलए, चूल्होके कहलकै हमर खोता ऊपर छलए। आब देखियौ मने सत्यके प्रमाण कहाँ बाल बच्चा सब भेलै से ओ खोता रहबे करनि। जब सुमरलखिन तऽ सब निकलि गेलै, तऽ खोता दुनू उतारलनि ओहिपरसँ। तऽ चूल्होके खोता जे रहै छनि ताहिमे एकदम खाली किछु नहि, आ सियारोके खोता रहै छनि ओहिमे एहने एहने जे तेलिया राजाके जे मांस जे रहनि, हड्डी खेने रहनि, जे कहने रहनि कि हे सियारो बहिनो तऽ कि चूल्हो बहिनो, मुँहमा बड़ भारी, तऽ सहल हार कुटुर मुटुर, तऽ ओ मांस सब खाइत तऽ कुटकुटाइत, तऽ हुनकामे उएह मांसके लोथड़ा सब रहनि पड़ल, हड्डी गुड्डी सब। तऽ कहलनि कि देखू इहे हिनकर परिणाम छै। आ पूछे गाँवसँ कि जितिया दिनमे तेलिया राजा मरल रहनि कि नहि रहनि, पता कयलनि तऽ कहलकै हँ, तेलिया राजा मरल रहनि एहिठाम। तब कहियो दुनूके स्नान करऽके, दुनू स्नान कर, कहियो कि सोनाके काम जब दूटा बना कऽ कहलथिन लऽ चलऽ लए, तऽ सोनाके काम दूटा बना कऽ कहियो हुनका दुनूके दाँत खोधऽके लेल, तऽ दुनू दाँत खोदलनि। तऽ चूल्हो जे चावलके औँकुरीके जे पारन कयने रहै, तऽ हुनकासँ दाँत तरसँ चूल्होके निकललनि औँकुरी चाउर, आ ई जे मांस खेने रहै से दाँतसँ लोथरा लोथरा मांस निकलल। कहलकै देखू, इहे प्रमाण अइ हमर। ओ धर्मके नाश कयने छथि, हम धर्मपर अपना छी। आब एहिमे अहाँ सब हमरा सजाय दिअ, जे इच्छा हइ फाँसी दिअ, सजाय दिअ, जे अहाँके इच्छा हइ से करू। सब कहलखिन कि ई सत्यके छै। सब माफ कऽ देलनि, दुनू अपना अपना घर गेलनि। सब अपना एहि लेल कहै छी कि रातिमे मीट मछली, जितियाके दिनमे अपना सबके मीट मछली खाइ छै, मछली मीट नहि खाइ छै, मछली खाइ छै, लेकिन दिनेमे खाइ छै, रातिमे नहि खायल जाइ छै। तहन जा कऽ ओ दुनू अपना अपना घर गेलनि, अपन अपन घर बसेलनि। ई खिस्सा खतम भेल। आब एकटा तेसर कथा छनि।